छौड़ा लडुआ एहि छौड़ाके काम पड़ै छै तऽ दौड़ के तऽ काका हो कऽ दा कऽ दा आ हमर काम होइ छै तऽ ई छौड़ा एहने सब दिन लेट कऽ दै छै पाँच चारि पाँच कोस जाइयोके छै ने आ पूरी ठंडा भऽ रहलै खीर सब खराब भऽ जेतै एते निमन छै कहलियै बुआ रे कनि जल्दी आबे हमरा बेटी घरे जाके कनि भार पुगा आबही भरि गामके काम करै छौड़ा हमर बेरमे एकरा की भऽ जाइ छै समझमे नहि आबै छै काका वही एलै ये कथी कहै छै कहै कुछो नहि जो कहली हमरा फूलो घरे कनि जो ना ई पुगा के आबी न हम तऽ नहि सकबै ने आब चारि कोस केना सकबै क्या दैया गे जमाना कतऽ से कतऽ गेलै आ अखने तो जे छै भरिया बना कऽ पठेबा उचित बुझाइ है इएह बात तऽ तू नहि बुझै छी बौआ रो रौ जे हमर तोहर परंपरा चलि गेल छै भार के एगो दोसर सुहान होइ छै बौआ रौ हौ बड़ा चिकन काम कहिया खीर पूरी सब हाँ एहिमे दालि वाला पूरी बना देने छियौ हाँ। आ खीर है पूरा बासमती अपने बाड़ी के चाउर के खीर बनल है अच्छा जी अच्छा तब वही ओकरा लग में दऽ देबै फूलो लग हम चलि अयब हमरा फुर्सत नहीं है हाँ से बुआ है कनि पुगा दिहे पाँच कोस जमीन है ये रिटर्न कहिया अखनी काटि छेक कहिया लिअ रौ तऽ भरि गाम के कनि जे पाँच कोस बेचि भेलै हमसब अपन जमाना में 100 कोस चलै छलियै पैदल हमसब तऽ तू अपन बात छोड़ा ना नया जमाना के बात कर ना खाद पानि पर का खाइ है ला। सुन ना सुन ना हे हाँ ई कथी कहै छै भार दऽ दिहे हाँ आ समाचार सेहो पुछलियै फोन में तऽ बतियाइते रहै छियै होतै, लेकिन होतै। तैयो तू अपना होतै पूछि लेबा ई एहि पर धऽ दिया पूरी टूटतै तऽ नहि नहि टूटते ऊपरे से राख ने कनि हाँ आराम से। कैला तऽ ठंडा पूरी लगतै ने गन्हा जाय कनि निमन से रख। नहि गन्हेतै है धाय क्या धाय जबे लेकिन गर्मे है भफाइते हाल समाचार कनि निमन जकाँ बुझलियै ठीक है ठीक है आ सुन न हे हाँ या ई ले कथी है रौ नजर गुजर नहि लागे मिरचाइ दू चारि टा दुओ में धऽ ने दही तोरा लेकिन विध सब बड़ बुझल ह हो बौआ की करियै रौ इएह तऽ तोहर हमर छौ बेटीके घरे जेबा कते खुशी हेतै हमर बेटी तोरा बुझल छौ निमन से दैहे खीर बेसी रुक, रुक, बुझाइ रुक, रुक। हैं खीर ना तेल हेतौ तऽ सब कनि गड़बड़ा सीधा कऽ दा एगो ढकना से झाँपि दिता तऽ नहि होइता नहीं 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 पन्नी से बान्हल छै ला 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 गदिया के उठा उठा निमन से दे बुआ आरो लाठी देने रहियो या कतऽ है लाठी लाबा लाठी लाठी कतऽ है ले। आ रास्ता पेरा भूख तू प्यास लग जेतै के लागे ढौआ नहि देबह अरे चारि कोस में तोरा की भूख लागि जेतै रे? कोन बात करै छी लडुआ घरे नहीं खेलिया नहीं जो ना गया दिया के पर ओहिए जेबही ने तऽ हमर बेटी फूलो तोरा ने से स्वागत करतो से बाते नहीं करी से त समधी तोहर बर पकिया पकड़े हमर बेटी अपने है एकदम फरहर जो आ निमन से है हाँ कनी देख लिए गांव घर के की केना हाल खबर है सो हमरा फुर्सत नहीं है हम धरबा आ निकलबा आजा आजा हटे ले जो चल के चल के त गोर दुखाइया चोरकाटी भऽ गेल है कते भारी कऽ देने है आइयो काल्हि के जमाना में लोग सब ई काज करतै नाम हे भरिया तऽ भार नहि ढोबै एगो बटगबनी में चलि जाइत रहबै अरे चल के जे सोझ बटिया चल लैकू बटिया हे हे चल लैकू बटिया हे गरिए गेलै हे गरिए गेलै गे अंगुरिया में काँटबा गरिए गेलै के मोरा काटबा निकालत है ननद कते भारी है पूरी निकालत है ननद के ये मोरा हे दरदिया हरी लेत है के ये मोरा देवरा मोरा काटबा निकालत है ननद निकालत है ननद पियबा मोरा हे दरदिया हरी लेत हे पियबा मोरा बह बह दूर फेरिया रास्ता पकड़ लिया तऽ कनि नजदीक बुझाइ है आ भूखे प्यासे तऽ कंठ केना दिन होइया कहलकैया कतहु नाश्ता पानी करऽ ला आ नाश्ता पानी कतऽ करियै यो बुढ़वा एक नम्बरके मकठी है की करू कुछ न फुराइया ई आसपास कहाँ केकरो देखै छियै दूर जो खीरा पूरी हेबे करे तब हम कैला तकै छी हम बड़ पागल छियै अही जा बैठ कऽ खा लै छी दू गो चारि गो जे घटबे करतै तऽ ओकर बाबुओ नहि बुझतै ओ बाबा ओ बा ओ बा ओ बा ओ बा गे दैया गे गे भूखे तऽ हमरा मनुआ छल बेकल भेल यही ना सब पूरी की करू कुछ न फुराइए ओहिना मिरचाइ तिरचाइ धऽ देबै आ खा लेबै क्या दैया क्या दैया गरमे गरम पूरी है रह बात ने पूरी बड़ सवादगर बनेने है जा गए जे सुआत बाड़ी में का बासमती चाउर छलैया ना आय हो भरिया आँय एनी कतऽ जाइ छ हम्म पड़ोसी के गाँव नहीं है पड़ोसी के हाँ लगडी हाँ लगडी जाइ छी ए तू हमरा गाँव जाइ छ आँय लगडी गे गे एकर घर तोहर घर लगडी है हाँ लगडी तऽ गेलियै घूम फिर कर लाइन हर सुना ना कथी नहि कहिया जे खाइ छलै भूखे छल की कहिया जन बनिहार आदमी केना करू वो हमर थोड़ा से हम केकरो कहि देबऽ हाँ नहि कहिया अहाँ लगडीए जाइ छियै ओते खा एहि हम ने जाइ- बियाह भेलैया फूलके हाँ हाँ ओकरे घरे जाइ छी नहि कहिया। ओकरा घरे हाँ जा हते तऽ जाइ छियै ले अभी रसे रसे सुन ने तहूँ खेबा नहि नहि हम नहि खेबा खा के आयल छलियै तनिका खीरे खाना ला जमा जमा गे मर्दबा वही गाँवके छलैया छलैया तऽ छलैया कहि देलियै नहि कहतै मर्दबा आह, गदिया गदिया हे भगवान हे भगवान ओहि बंठा छौड़ाके ठेस लागि जाय हमरा से पहिले नहि पहुँचे हमही पहिले पहुँचबै तऽ बचि जायब ए पेट भरि गेल हँ पानि कतऽसँ लेबै दूर ओढ़नीमे पोछि लेबै मुँह कान केकरो बाबुओ नहि जानतै जे लडुआ खा लेलकै गैया गे गैयामे कनिका दम बुझाइए तीन गो चारि गो गीत गबै छी तब हम कतहुसँ कतहु पहुँच जाइ छी हँ ओ या ओ या गैया गे हँ गे भाइ गे माँ अदमा धरि का हम अयलियै भाड़ा लका अपना गौआ घर गे गे छड़ाके सब पहिले ही जाइके जेना होइ तेना धाँइ धाँइ पहुँच जाइके ही इएह रोड बुझाइए केना बनि गेलै समय समय पर गाँव चेंज भऽ जाइ है कि ने ताहि पर नहि बुझै छियै हयै सुनू ना दीदी कहलियै लगडी गाँव एनिये है एनी एनी यानी है हाँ एनी ए, देखियौ ने नवका रोड बनि गेलैए से चिन्हबे नहि करै छियै आ गामे गाम यलै भरिया गामे गाम केम केम रस अरे बौआ रे ओ जे नया बियाह भेल है सुगौना चपाही बियाह भेल है यहाँ घर जाना ई घर है हाँ ओ लड़की है कनि लम्बा लम्बा पटा तोटा बुलकै है हाँ हाँ ई है घर जा धन्यवाद बौआ गधैया गधैया के कई गो के भैंसी रखने है दूरा पर चिरावा भैंसी बुझाइया गे बौआ गे फूल छै गे फूलो कनिया अब भार एलै हन हर निकलो ना ला ना बौआ कतऽ धऽ दियौ चलि एला हाँ तब केना है हाँ, सब ठीक है दादी हाँ दादी कनी एकरा खुश रख दिया हाँ, हाँ, हाँ। की कहियो केना है गांव घर के हाल चाल है आ, बड बढ़िया है ठीक है हाँ, वो नहीं हो वो जे चलू आराम से अब का हाँ ओकर भैंस राइते भी एलै ये पारी तरे है दूध बर करे ओकर भैंसी के भऽ गेल दादी तू अपन कह बौआ केना हो हाल चाल ठीक है हमरा ई ककर है ए हमर है ठंडा दुआरे ल लेलियै दादी खोल दिन ने खोल दिन केते अथी से शौक से हमर बाबू भेजने हेतै ए भोरे से परेशान कइने छलौआ जब आलू बेटी लगमे जाय के है फोनो नहीं कल के एको बाजी फोन कऽ देबै आब हम कन्या कनिके पूरी है आय कनिके नहीं पूरी है गई माय गई ये तो चार पांच टा पूरी आय हो आय ये चार पांच टा पूरी भेजला बाबू आ बूढ़ पुरान है अकेले ओतबो भेजलकै तऽ विध बुझलकै से बुझल हँ कौन को नहीं सोचल के कि ससुरा में हमरा हंसते आदमी सब आय कोई नहीं हंसतै कथी हंसतै अब रास्ता पेरा में छलै बड भारी बुझा रास्ता में गिर गेलै ये माय गे तसला एते बड़का खीर एतनी ही आय ले बौआ जाइ छी रुका रुका हम बाप के फोन करै छी फोन कैला करबा ई कहि दिया जे पहुँच गेलै लडुआ आब जाइ छी नहीं हम फोन करै छियै या अगर बुढ़बा सुनतै तऽ हमरा चीर देतै नहीं एहन हंसे वाला काज कैला करते नहीं बेचे के चले तऽ नहीं बेचती ना एहन हंसे वाला काज करते हम दादी कते हंसे देखै छियै बौआ ससुरारि है मुड़ी पर नुआ लऽ कऽ स्थिर समाज से बात हम बुझली लेकिन एना करतै आय हमर की इज्जत रह जाते अपने- चारिटा पूरी नहीं भेजे के नहीं भेजते चारिटा केला भेजल अपने घर के कते उछाही करबा टोलबैया सुन तऽ दियाद सब तऽ कहतै केहन नहिरा की कहै छै हाँ वो बैस न बैस न गे पानी दे बौआ पानी दे थाकल केकरा छै। से बतियाइ छै ई आबै छी कनी बैस तू पानी दे हेलो हाँ कह ना बाहो भंडा जे फर भऽ जेतै तऽ हम तऽ कोनो जोगरक नहि रहबै कोनो से कोनो बहाना लगा देबै ल नहीं एकटा आदमी के फोन आयल छलै की ए, ए। हाँ, कहि देली रॉन्ग नंबर है हाँ। तब केना छै कह ना सब चीज बढ़िया छियौ बौआ बढ़िया छियौ तू तो आइबो नहीं करै छै आब केना अबियै कटनी छोपनी सब खत्म होतै तब ने अगहनी चढ़ल है अखन अपना सब पहिले गाँव में रहै छलियै हम छोटे छलियै कते मजा आबै छलै अपना सब पोखरिये पोखरी घूमै छलियै खेते खेते दुनिया छिछिया छलियै दादी ये हमर गाँव के भैया लगती है अपने लेकिन अपने जेका दादी है? हाँ दादी गोर लगै छी दादी हाँ हम भार के काम करै छियै दियादनी के बेटी हमर या दियादनी के बेटी बड़ चिकन है बड़ बड़ के सुंदर बेटी है, हाँ हाँ। बड़ मेल है हमरा जोरे ओकरा अपना नहिरा के बारे में कहियै। वो सब टोई के छोट बात है टेंशन की कहै छी दादी गाँव ने जखने कटनी बजरल है कोबी रोपाइ है आलू रोपाइ है प्याज के बिया सब बिछन सब पड़ै है फुर्सत नाम के अभाव हवे आ तैयो एकर बाप कहलकै काका जब आलू दऽ अबही तऽ आबि गेलियै झूठो के हमरा फेर परेशान केलक बाते एहन कहलकै फूलो जे हमरा तऽ देहमे आगि लागि गेल एना केना भऽ सकै चारि गो पूरी कहै छै छौरी जबकि हम ओते चारि सए गने रही गनि के देलियै एना नहि भऽ सकै छै की भेलै नहि भेलै आब गेलाके बादे पता चलतै आ आइ जे हम देखबै की हेतै नहि हेतै जे हम नहि जानबै आइ चमत्कार भऽ गेलै ई तऽ एना तऽ नहि हेबऽ की भेलै फूलो फूलो गै पानी तानी पी बोलो। मन भरि गेल हँ। फूलो आँय? गोर लागै छी अच्छा नीक है अच्छा आँय, हौ। तू हमरा आँय काका ई अपने आबऽ के छल समधियाना तऽ हमरा कैला कामे केला अरे हम अभी के ना हमरा तऽ देह में आगि लागि गेल सुनलियै तऽ कथी ला आगि लागि गेल छौरी फोन करके कहलकै जे चारि गो पूरी देली आँय तोरा हम चारि गो पूरी कहिया पठेलियौ से तो कह। देखा ना देखा ना क्या टा पूरी है चार टा पांच टा पूरी है गमा गमा गई गुंडी कखनी फोन कऽ देलकै एक नंबर के बापे सन के हे हमरा फंसा देती गे दैया एना केना भऽ सकै छै केना आँय भऽ गौ, सकै चारि सौ रो पूरी देने रहियौ ने हम ई चारि पाँच गो पूरी रखल छी तू की कहिया काका गे दैया गे गे गोर ने चोर काटी भऽ गेल हे कथी चलले ने होइ है ओहि यारी पर से तेहन गस के गिरली या से पूरी के तऽ छिटा उनैटे गेल छलै या पूरा बालू ने लहरा गेल तऽ ऊपरे ऊपरे बिछलियै या धऽ कऽ चलि एलियै आब केना ए, भगवान तोरा नहि आबऽ के छौ तऽ तू हमरा पहिले कहती ने चरकटी जान तो मारि गेल। कहने पड़ी एना एना भेलै अच्छा। कहबो नहि करै छै झूठ बात खीरो कम छै बुआ, खीरो कम छै ई भौजी रहबे नहि करी एतनी है ये भौजी आँय कथी ले हल्ला होय है की कहू बाबू हमर ना घर से हमर नैहरा से भार भेजने छलै ने पूरी तो कहाँ दुनू रास्ता में गिर पड़ले भैया के हाथ से तो नहीं उठल के तो कम में लेलकै ई के है हे, भैया केला मुंह झापने से कनिया जे गेला। भैया लगते गा आय हा तू छा ई भेलै छै ई आड़ पर बैठ के तार बानर जकाँ पूरी खाइ छला तब हे कथी हाँ पूरी खीर दुनू खाइ छला मतलब ई पेड़े में रह के खाइ छलै हाँ हम तऽ देखलियै की फूलो हमरा ई बेइज्जत कर देलको तोरा नहीं आवे के चलो नहीं अतिया। नहीं चलो तो नहीं अतिया तू एना खा के हम एते शौक से हम बेटी ले बनेलिया तू है तेरा काका या काका या गोर लगे छै या सब ससुरा के तो हंस आया हैं? हमरा तू समझिया में बेइज्जती करबी समझिया ना बे हमरा हैं? केना पीटे छा तो कथी करते पूजा आरती उतारते बड़ नीक काज कऽ के आयल छी गे माय गे सबटा तोरा गलती है तोरा से मंगलिया 50 रुपया दऽ दे एकोटा रुपया नहीं देला तो भूख छला लागल तऽ की करती चबा देलकी आय वा, पहिल जा। तोरे तो गलती है 50 रुपया दऽ देते तऽ कथी होते ओते दूर से लेल के से क्या गाड़ी हुआ? नहीं छलै बोलो तू बात नहीं बुझै छी रे चाइरे कोस में ओकरा भूख लग जेतै हैं, तऽ आ भूख तोरा नहि लगतै। तोरा खाइए के छलो तो सब खा लेती आ ओनिए से ओनी घूम जती कम से कम हमर बेइज्जती तऽ बचि जतियै ने हैं? एगो बात कहिया कथी पूरी तऽ बड़ चिकन छला खीर में चीनी नहीं देने छला अरे सुनल छलै रे तोरा दिमाग तोरे ले बनल है भाई कहता समधियाना में नाक कटै त तै पर चीख लेलिया ए कहि दबारे अब हम कथी देबै अपने ससुरा में सब हंसे सब दियादनी सब देख के गेलै ए फुलो हमरे से गलती भऽ गेलै सुना ना एगो बात कह कथी ये पूरी नहीं कहिया ककरो दियाला कथी ले ऐठ भऽ गेली रे तोरा तऽ हम तऽ पानी कतऽ से लैतियै खेलियै या हाथ उर नहीं पोछि कऽ हे ओहिने भगवान झाँपि देलियै केहन दिमाग छ तोरा हा तू आदमी छ के बकलेल छ आ तोहर बाप के केहन दिमाग है आँय खेत सब काटि छेक के एलियै लगले बालू चल लगले चल आ ढौआ कोरी ना बाजार गिरलै त आइते त हम तोरा नहीं खियाते आइ भूखले भेजतियै गा चौरी ने भूख लागि गेलू तब खोलि कऽ खा लेलियै आय हो ओहि जे सामान पठबै है तोरा हाथे एहिके मतलब अधे पेड़ा ने खाइ ले खाइ ले तऽ खाइ ले तोरा बना कऽ कहलियै रे तू ले खो तऽ इहो छलैया खाइ ले बैठल नहि हम केना खेबै दोसर के सामान खेलकै या इहो रे अच्छा, जाइ छी भौजी बोलो हे हम जाइ छियै एकरा गाम पर जाके हम देखबै फेर हम तोरा बना के अपने से आब नहीं चाहे छोड़ दा हम अपने बना लेब घर में ओहि सार के कारण रुक अरे कही तो नए नए बियाह में नए नए ससुरा में बेइज्जती कर देलकै दादी चिंता नहीं करो हम अपने आला बना देब दादी है नहीं कहबे एकर मतार के नहीं कहब नहीं तो दोचिया एक नंबर के ओइ पर गाड़ पर ते ताना मारता कहते ये ने नहीं रहा